चंगेरा लै जाब ये। हे सुप्पा ढकिया कोनिया चंगेरा लै जेबै ये। हे सुप्पा ढकिया चंगेरा कोनिया लै जेबै ये। कनि नीक से चमका, जजमैंती जाय के छै। नाक किया मुनै छै रे? खैनी के लागै छै नाकमे। ओ से कहऽ पड़ै छै ने जे ने सर्दी नहि होतौ। चमका, जल्दी जल्दी चमकाओ। टांगो मोचड़ि दी है कट्टा नहीं तऽ। अहीं कहै छी कि जल्दी जल्दी करै लए। अरे जल्दी जल्दी मतलब प्रेम से जेना बुरुश करै छी ने, दांत के चमकाबै छी तेना चमका ने, तऽ एके बेर चलै छै जेना प्लेन चलै छै। आ बगल एहिमे कर आ। कनि कोनो सबमे देखी ने, कोना कपचा सबमे रगड़ि दही ने। प्यास लागि गेल मालिक। जेना बुझाइ छै कि पहाड़ तोड़ लेगा हैं जे प्यास लागि गेलै। आ सुन, आ जो ओइला कल लग हेतै, लोटा राखल हेतै, लोटा हैं, वही लोटा में पानि पिया, बुझली ने? फेर छा के बुझले, ओहि लोटा में मात्र पानि पिया। हेतै मालिक। जो आ जल्दी आई है। हेतै मालिक। कनि देहो दाबै गे। सब आइ काल्हि काज करै छै छियै, की करै छै? हँ? आइ, आह, राम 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 राम। कथी करै छै? आइ हो राम! अरे जाहिमे हम पानि पियै छियै, ई तऽ ताहिमे पानि पियै छै। अरे तरवा लत लाठी, अखन हम कपार हम भाङि देबो तोरा। अरे ई की कर, तोरा कहने छलियौ मैदान करे वाला लोटा में पानि पियै लए हैं, आ तू ओहिमे पानि पी लेलियै। तोरा तोरा हम खाइ देबो। मालिक आने दे, मालिक गलती, मालिक गलती, गलती। नहीं भाई, मालिक मालिक गलती भाई। गलती भऽ गेलै, तोरा पुछलिए चाही हैं? अच्छा पंडित जी, हम कोन में पानि पीबै? हम तोरा फिर छा के कहने छियै जो लोटा में मात्र पानि पिया हैं। राम। एगो देखी पानि भरल नहीं तो कहलियै पी लै छी। एहे पी लै छियै। ए, कौन से एनी आ कल छुआत चल मुंह तकैया। आइ के बाद एहन गलती केला तऽ चिल्ले छला। की करबै हम? ओ पानि जमे पियै छलै तहीमे इहो पानि पी लेलकै। तरवा लहर हमरा मगज पर ठेक गेल है। जा जल्दी, दोसर काम कर गे। ओ कहतो धर्म भ्रष्ट करे पर सब लागल है हमरा। राम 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 राम। देखी हा है ऊपर का गलती हम थोड़े करै छियै, कह तऽ दै छै ई छाड़ा सब। एकोटा ढङ्गसँ काज नहि करै छै। फेर छा कऽ कहि दै छियै जे एहि चीजमे नहि भिड़िहे, एहि चीजमे नहि करिहे, एना नहि करिहे, ओना नहि करिहे, तैयो सबमे सौन दै छै। मोन केना मानतै आब ओहिमे पानि पियै लए हैं? अरे सुप्पा ढकिया चंगेरा कोनिया लै जाब ये। अय डोमिनिया, अया या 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 या। ओ हमरो सुप्पा छलै टूटि गेल है। बहुरिया कहै छलै जे एकटा कीनऽ पड़तै। आ ओनी कनि बैठल ने, कनि पछाड़ी। हँ बैठ बैठ। केना छै, केना बेचै छी? कथी लेथिन से? औ सबके रेट कहने पहिले। ई भेलै तोरा सबके तऽ सुप्पा। रेटे रहै छौ चढ़ल। केना चढ़ल रहै छै? आ बाँस ताँस महग भऽ गेलै तऽ ई भेलै कोनिया। औ खेत के बांस महग भऽ गेलै आ हमरा सबके धान चाउर हैं ई सब सस्ता भऽ गेलै, रुपैआ सस्ता भऽ किछो गेलै। नहि है सस्ता, सब चीज महग भऽ गेलै। अच्छा ले ले, उ बात छोड़ दे आ तहन कह ने जे ई सबके केना केना छै। ई सुप्पा भेलै। हाँ। ई भेलै कोनिया, ई भेलै चमेरा। हाँ। आ ई सब पूजा तूजा करेला। अच्छा। डलिया सब। हाँ, एकटा तऽ हमरा ई हमरा दैये दी है। हाँ, ओ पूजा करे ला भगवान के जाइ छी तऽ हमरा फूल तूल हाथ में लगा। आ छठि लगचिया छै तऽ कोनियो के काम लगतै, एहि सुप्पो के काम लगतै, चंगेरियो के लगतै। कथी कथी लेथिन से कहथिन हुनका, ओहि ओहो सब। सब तऽ बाजार चलि गेलैया आ कपार पर हमरा कहि देलकै जे कीन देतै। हम कथी लिए? अच्छा, एना कर, रेट कह तऽ केना केना छौ ई सब? एहि सुप्पा के पड़तै 300 आ एकर 200 आ एकर 150। आ ओकर 500 कही ने जोड़ी के। ई सब 50-50 रुपये। 50-50 रुपया के ई 300 के सुप्पा छियै ई? कनी मेहनत लगै छै। एकटा सुप्पा बनबै ला लगै छै 2 घंटा। ए, आ ओ तू सब की करै छै, केना करै छै, हमरा नहि बाँस बुझै कीन कऽ छियै। बाँसो महग भऽ गेलै। बाँस कीन कऽ लाबै छियै तऽ ओकरा बनबै छियै, छोलै छियै, सब प्राणी ओहीमे लागल रहै छियै। सुन, ई तोल मोल के कहे वाला काम, हाँ, आ ई लाबा लपसुन लगे वाला काम छोड़ दे। एके बेर निठाही दाम कहि दे जे कते में देवे। कते में लेथिन से कहथिन तऽ हमरा मंजूर हेतै तऽ कहबनि हिनका। हमरा कहै छै तऽ ई हमरा 50 रुपया से बेसी के चीज नहि बुझाइ छौ। कथी बुझाइ छै ने अपने सबके? हमसब गरीब छियै, इएह सबके आशा पर पेट पालै छियै, तऽ बुझाइ छै ने हिनका सबके कि जे फेकले रहै छै कि हमरा सबके जिंदगी जिंदगी नहि छै। औ ले ना, आई बार लोग 50 छै। रुपया में केना कमी सुपा दऽ देबै? सुन ना, एहि दोसर ठामन कनि महग के बेचिए। अब हमरा सबके पंडित आदमी है और हमरा सबके दान पुण्य करबे से तऽ तू करे नहीं छै है आ लूटे पर लागल छै। पंडित आदमी छथिन अपने सब मानलिए, लेकिन हमरो सबके सुपा ढकिया बेना से काम नहीं चलते हिनका सबके। आ सुन, आ मोल मोल नहीं कर, जे कहै छियौ तऽ चुपचाप कर, बुझली कि मोल नहि? मोलाइ तऽ ई करै छथिन। आ चुप ना, बात तू बजा लगै छै। सुन। आ इएह सब लऽ कऽ हमरो सबके पेट चलै छै। बाल बच्चा छै चारिटा पाँचटा, घर चलै छै इएह लऽ कऽ। एके पेट चलै छै तऽ हम पेट काटै ला थोड़ी कहै छियौ। जे कहै छियौ तू ध्यान से सुन ना। ई सुप्पा एकटा है, ए सुप्पा के राखै कात में आ एकटा तू जे हमर ई फूल माला लगबै वाला इहो राख। हाँ। एकटा ई? हाँ। आ एगो ई? हाँ। आ ई कोनिया नहि लेतै? नहीं नहीं, छोड़ दे, उ सब छोड़ दे, दोसर काम चंगेरी? देख। नहीं नहीं, हटा। दिए हाँ। ना? आ, अब पानि छिटका ला, कोई हेबो नहीं है जे पानि छिटता रहो एहि ठमन। केना लऽ जेबै घरमे? तऽ जा धोआ। ढौआ अच्छा देबे करबो ने ढौआ। आबै है आदमी सब अबै है, दोसर दिन लेबै तऽ नहि हेतौ। एहि तऽ रहै छै एहिमे। घर में चाउर ताउर नहीं है, आके कीनऽ पड़तै। भगवान, ओ पैसो कौड़ी कहाँ छै? देखै छी, एगो दक्षिणा वाला छलै, झाड़ल छलै पूजा में कत है। ले, जे छै जे राख। हाँ, आ और बाद बाकी कहूँ घटि जेतौ तऽ दोसर दिन लऽ लिहे, बुझले कि नहि? बेटा सब अतै आ बहुरिया सब अतै तऽ लऽ लिहे। ले, एकरा हम केना जेबै घरमे? और यहाँ तक फिलो चल छै हमरा पीठी पर, बाप रे बाप। कहलकै जा देह में मिल गया हो दादा, ओ धर्म विनाश कदल के हमर एक महीना तोरा तो हमार तो हमार नहीं बुझलखिन, यहाँ तक भिलो छलै पीठी पर। ओ छल्ले। काटि लेतियै तऽ बीमार भऽ जैतियै। दादा, अरे काटि ली तो मैं थोड़ी ना जीती है। अब मैं ना जीती तो तोरा कौन जरूरी छौ हमरा देह में भिड़ा के? बाप रे बाप, पंडीजी। जोर से कहना। भिलोर कटै छै तऽ बाप रे बाप बोखार लागि जाइ छै, विष लागि जाइ छै लोकके। एक गोटे के देखने रहियै, बाप रे बाप, 3 दिन ऊपरले रहि गेलै बेड पर। तू डॉक्टर बननाइ बंद कर, चमड़ा हम खींचब तोरा। हमरे डाला पन पथिया सो, हमरे डाला पन पथिया सो देवतो पितर पूजाय छै, देवतो पितर पूजाय छै। कहो यो बाबू तैयो हमर देह किया छुआय छै? कहो यो बाबू तैयो हमर देह किया छुआय छै? हमरा कुल खानदान में आइ तक केकरो डोमिनिया छुने छलैया हैं, और तू तो हमर तन मन धन सब छुआ देलक। तो हमरा तो मन करे हम कपाल हम ढाई दिया। तऽ हमर कोन शौक छलै हिनका देह में भिड़ऽ के आँय? नहीं चलो तो भीड़ लग गेल तू हमरा देह में। भिड़लियै हिनका बचबै के लेल। हमरा तऽ माया लगलै, हम कहलियै काटि लेतै, पंडीजी के कहूँ एते के भिलोर छै। आ काटि ताटि लेतै तऽ केना हेतै चुप। कहतै बादमे जे किया देखली तऽ किया ए नहि गंगा जल के हम पूरा घुटि लेबै आ गंगा जल में डूबो जेबै तऽ हमरा भी धुएतै कलंक लऽ कऽ हम केना जेबै ऊपर हैं दादा हमरा देहमे एहन कथी छै जे हमर देहमे एहन कोन खून बहै छै जे एहन हमर देह से छुएला सब सब कुछ सत्यानाश भऽ जाइए अपने सब नहीं जे छुएतौ तऽ तोरा हम ओतै कैतियो रखै ला तोहर वाला के हम पानि छीट के घर में रखतिए कैला हम रखै छियै वही सब दुआरे ने हैं और तू डोम छै डोमे रहबे हम पंडीजी छियै तऽ पंडीजी रहबै हैं तोरा देह पर ई रुद्राक्ष छजतौ कहियो ई पंडीजी पर छजतै पहनबै तऽ केला ने छजतै कहै छै ने जे बानर जाने कहीं आदि सवाद बचने तऽ चमड़ा मुदारि देबौ तोरा हुनकर पर आस लगौने रहै छी माथ मुरौने रहै छी ताहि दुआरे छजैया सबटा बैठल बैठल खाइ छी आ हमरा सबके मेहनत के कमाई खाइ छी आ मेहनत करै छी ताहि दुआरे हमसब खराब बनि गेल छी इज्जत करै छी सम्मान करै छी ताहि दुआरे हमरा सबके हेपै छी एहन कहाँ आँय हिनका संगे घरवला नहि छै हमर हिनका देह में छुए के हमरा बड़ शौक छलै कि हाँ? शौक नहि चले तऽ छुले गेला हैं? ओ हमरा कटै मारै कुछो हेतै हैं? कते हमरा टाके बिल और छलै पीठी पर कहलियै रोइम दै छी आ उल्टे मार लग पापिया तऽ अभी यहाँ धर्म के हे राम हमरे ढकिया सुपा लऽ कऽ तू पानि छीट दै छी एक राति तऽ शुद्ध भऽ जाइ छौ हाँ आ वएह भगवान के तू चढ़बै छी ई कहता एक कुंड दू कुंड सातो कुंड में हम चल चलै पाप पंडित जी पंडित जी घोर अनर्थ कए रहल छी अहाँ। एहन काज करै छी अहाँ घोर अनर्थ करै छी राम राम बगल अहाँ ऐ हाँ, बगल अहाँ। अनर्थ त ई कदम के बाप रो की केलक ई अहाँके औ जी नहीं पूछू न जे यौ ई छुआ हमर देह में केना भिड़ गेलै अच्छा कोना छुअलक से पहिने कहू तऽ कोना भिड़ के छुलकैया अहाँके देह में भिड़ गेल तब छुआ गेलियै अहाँ तने छुएलियै बाप रो बा जमाना कतऽ से कतऽ चल गेलै पंडित जी छुआछूत नहि छै अहूँके जे जखन थकुच के खून निकाली ओकरो निकालबै हाँ। एके रंग दुनू गोटा के खून हैत आ एको बेर जोर से बाजब पुलिस पकड़ के लग जायत ए, छुआछूत छुआछूत होइ छै अयौ सुनू औ बाबा पुरखा छुएले तऽ ठीक है हम नहि छुआ सकै छी राम राम के कहलक यौ बाबा पुरखा के जमाना दोसर छलै अखुनका जमाना तेसर छै महिला पर अहाँ हाथ उठाबै छी ई तऽ घोर अपराध करै छी पुलिस तुरंत पकड़ के लए जायत अहाँके एहन काज नहि करू जुनि करू घुसकि जाउ अहाँ तुरंत घुसकू अहाँ घुसकि जाउ हे तू नहि कान कनिया तू नहि कान ठीक छै हिनका नहि बुझल छलैए ककरो केओ आबक जमानामे पंडीजी मारने से आ पीटने से आ ओ अहाँके देहमे यदि भिड़ गेल अहाँके जान बचेलक सएह ने केलकै की भेलक कनिया एतेटा बिलो छै पीठी पर बैठल हमर नजर पड़ि गेलै आहा हम नहि हमर नजर नहि पड़ती तऽ अखनी काटि लेती गर्दन पर चढ़ल जाइ छलैया कहू तऽ कहू तऽ हम पंडीजी देखलियै तऽ हम रोहि देलियै हम किया ने गेलियै चुआ जेतै आर बिसरि एतेक गेलियै सुन्दर चुआ काज ई केलक अहाँके दर्द होइते मानि लिअ बीमार पड़ितहुँ हैं हैं यौ ताहिसँ पंडीजी बचेलक आ तकरा अहाँ मारै छी लाठी लऽ कऽ राम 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 पंडीजी धिक्कार अहाँके आइके बाद चेत लिअ अहाँ छुआछूत नहि छै कानूनी अपराध होइ छै एखन यदि जाके एकटा ई निवेदन दए देत प्रशासन पुलिस में जाके तऽ तुरंत अहाँके सब पंडिता निकलि जायत धोती कुर्ता सब अलग भए जायत ओहि दुआरे कहियौ जे हम भए गेल आइके बाद कनिया बहुरिया छियै तू आइके बाद कनिया छियै आइके बाद हमरा से गलती भेल एहन काज नहि करबह से अहाँके कहऽ पड़त आ तू कथी करबह माफ तऽ कए देबऽ पड़तऽ ससुर गरीब छलै छियै कमा कऽ खाइ छियै अपन मेहनतसँ ताहि दुआरे हेतै छै एते ठीके छै बाप रे बाहर तक आवाज एहन एहन बहुत छै जे अन्याय कर अत्याचार कऽ रहल छै समाजमे आइ जहिना हमरा देह पर लाठी प्रहार केलकै तहिना हमहूँ जाइ छी थानामे बाप रे। घोर घोर अनर्थ घोर अनर्थ थाना में जाए वाला बात की छै भूल चूक सब भऽ गेलै ने आइ तक नहि हँ आइ तक घर वाला ने हमरा एक थप्पड़ मारलक आ सुन ना आब ओ हमरा बुझेलै जे तू मते छुआ देले तऽ हम कनि पिता के मारि देलियै ने अब अखन तू कनि समझा हे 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 एकरा से बढ़िया। खराब है हमर घर वाला हे आप ओ गलती क्या देलथि बूढ़ आदमी से पंडित जी नहीं बुझल छलै तऽ पंडित जी के हम कहि देलियै ने अहूँ कतहु नहि बाजब आइ के बाद लोग वएह बूढ़ पंडित है जी पर हम इज्जत करै छियै ताहि दुआरे सब दिन सबटा जुल्म सहैत एलियै आइ तक कहलियै कथी छोट मोट बात पर उलझैत रहू वाह। आखिर ई सब हमर ढकिया चंगेरा नहि कीनत तऽ हमरो सबके पेट कोना चलत ताहि दुआरे तऽ नहि उलझि कऽ एक जुलम सहैत एलियै छुआछूत के हमसब बर्दाश्त करैत एलियै बाप रे। मुदा आइ आइ देह पर हाथ छोड़ि देलकै हमरा घोर अनर्थ भेलै ले तऽ हमरा गलती भऽ गेलै सीमा नहि देख एहि बात के ना, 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 आब आब पंडित जी के माफ कए दहक पंडित जी अहाँ कहियो ने गलती भेलै हमरा से ले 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 घर में हमर बाल बच्चा घर वाला पूछते तऽ लाठी अरे लऽ चुप कऽ ना चलि औतै तऽ ओ रहबै चुप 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 ना ना चुप भए जा, आब कहै छै आब गलती भए भए गेलै गेलै तऽ आब की गलती, आब ले ने करबह तऽ। इंसान से गलती होइ छै, आइके बाद एहन काज नहि करथिन। हाँ, नहि करबै, नहि करबै। आइके बाद नहि ने करबै? नहि, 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 कहियो हमरा से गलती भेल। ओ कोन हम भ्रम में जियै छलियै हैं, जब आदमी से आदमी छुआई छै। आइयो पंडित जी के गप कहू तऽ हमरा अहाँ। परंपरा के हम पकड़ने छलियै। एकटा गप अहाँ हमरा कहू ने। हाँ। ओकर बुनलहा सुपा से अहाँ घर में काज करै छी, ओकर बुनलहा चंगेरा से घर में भगवान के काज करै छी, फूल तोड़ के लाबै छी, ओकरा देह में भिड़ले छुआ गेलियै। वही भगवान के हमहूँ पूजा करै छी तऽ कते भगवान घृणित कहाँ अहाँ छुआइ सबके छै? सोच है पंडित जी। हमहूँ तऽ वही भगवान के छठो परमेश्वरी के पूजै छियै, लक्ष्मी महारानी के पूजा करै छियै, हरेक देवी देवता के हरेक चार पर्व मनाबै छियै, हरेक पर्व मनाबै छियै, लेकिन भगवान नहि छुआइ छै। हई मरि कऽ नष्ट होय वाला इंसान सब छुआइ छै। बेचारी हमरा है, हमरा बहुत पश्चाताप होइ छौ। अब तू नहीं कहना, आइ के बाद पंडित जी जे केलथि ओ पेलथि, आइ के बाद एहन काज नहीं करता। हम दूर नहि करबै, सुनलियै। नहि करबै। हाँ, हम दूर में सुनलहुँ, दौड़ ले कहले पंडित जी कोन अनर्थ कए रहल छथिन, पंडित जी छथिन इनका। बाबा, ए, तू नहि अबिता तऽ आइ तऽ हमर आँखि पर हम पुटी एकेटा पड़ले शर्त पर गेलै। इनका माफ करबै आब। तऽ ले ने तऽ तोरा जै चीज से चित बुझता तू वएह कर। केना बौआ? एकदम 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 पंडित जी। ठीक छै, एहिठाम बातके समाप्त करऽ चाहै छथिन तऽ हमर एकटा जे से अपने सब विनती छै कि शर्त छै, विनती तऽ आब की करब, विनती करऽवला अथी तऽ नहिए रखलियै अपने सब। एकटा शर्त छै हमर कि हमर छुबल पानि लाबै छी हम भरिके, हमर छुबल पानि हमरा सामनेमे अखन अपनहु छियै, एकटा साक्षीके सामनेमे हमर छुबल पानि अपने पी लियौ, और हम जहिया भी अपनेके घर एबै तऽ हम पैर छू के प्रणाम करब अपनेके, हमरा आशीर्वाद दिअ पड़त अपनेके। साथे हमरा सबके साथ एक दलितके साथ जे अन्याय सब अत्याचार सब होइ छै ओहिके विरुद्धमे अभियानमे सेहो साथ दिअ पड़त। आ ततबे नहि कि एहि जाति पातिके जे विभेद छै एहि विभेदके जड़िसँ उखाड़ि कऽ फेकऽमे सेहो अपनेके अभियान करत। पंडित जी जे कहिए से बात मानू एकर। हाँ हाँ हाँ, अच्छा ठीके छै, ले ला पानि भरि कऽ हमरे कल पर हमरे लोटा में अपने से चला कऽ ठंडा पानि पिया, हम पी लेबो तोरा हाथ के। जो जो, हम बेकार में पुलिस थाना जा अहाँ फसाद में पड़तहुँ पंडित जी। ए, तू एला बौआ, भयंकर हमरा अपराध आँखि भेल अहाँ खोलि से पंडित। एलै एल। हाँ जनिहा तू है। ले आब तो तोरा विश्वास भऽ गेलौ ने? हाँ। आइ दिनसँ हमरा सबके साथ कोनो किसिमके एहन छुआछूत वाला हमरा सबके एहन जे से नहि आभास होबक चाही। नहि हेतै। आब नहीं। नहीं। भए गेलै पंडित जी, पंडित जी आब बुझि गेलै ने? एकदम, एकदम, एकदम। ला भए गेल, आब आइ के बाद पंडित जी संगे छुआछूत नहि हेतै तोरा। ला ककरो अच्छा, कहि हक नहि ठीके तू ई बात। हेतै। हाँ। अच्छा ठीके छै, आइ इहो घटना होनाइ जरूरिए छलै।